फुराइ छै, बुझै छै जौन सब तऽ आब हमही मालिक भऽ गेल छी। हमरा बुझाइ छै ई जौन सबके बुझै छै अपना के मालिके बनि गेलियै। आ हमरा एहिठिन दूटा कनिया जे छै खाली इंस्टाग्राम चलबैत रहै छै, सुतल रहल घरमे, कोनो काम राज के थाहे नहि चलै छै। आ कहलियै जौन के तऽ हमरा उल्टले कहै छै रोपि न दह तोही। बाप रे, केहन अनर्थ होइ छै देखह न। बाप रे, हमरो सासुरमे अनाज पानी रहै छै कहाँ एते? कहै छै सूरा, कहै छै पिपरी रहै छै उठल। देखियौ तऽ बा सौंसे घिनायल रहै छै। हमरा भौजाइके तऽ कनिको लूरे ढंग नहि छै। भानस करतै तऽ भोरे 4 बजे जे आँच जोड़ै छै से बुझाइ छै जेनाकि चार साँझ पड़ि जाइ छै। देखौली ये जो ना बसिया भात है नून धऽ के खा लिए घोट के। बाप मामी से मांग लिए जो। आ छौड़ा कतऽ गेलौ ना? तो किया जानबही कतऽ गेलै? कतऽ झगड़ा करैत होतै सरल मोटी वाला बापे जकाँ पियकरा होतै उहो। आय हे गै! बाबू। आ सुनै छी? हाँ, आबा ना। की कहियौ? की भेलै? कह कोदारि के रख दे। भौजी। हाँ। अच्छा, खाना बनलै बाबू? चलो। अच्छा, भात बनलै। आय हे गै! एम्हर बैसा ना बाबू, गिर जाब हमर पानि में। थाकि गेलियै, चोरी गेलियै से की कहियौ, टेंशन हमरा लगैया। जा, कथी के टेंशन भेलो? तेहन युग जमाना खराब भऽ गेल छै ने। सुन, आ गेलियै जे खेतमे आ दू खेतमे, अपना खेतमे तऽ पानि तानि नहि छलो। पानि पड़े ने छल, लेकिन पानि नहि छलो, लगबे नहि केलै। आ पड़ोसिया के खेतमे छलै कनि मनि। उचास छै ने तऽ पानि उतर जाइ छै। हँ, तऽ पड़ोसिया के खेतमे से कनि पानि काटि कऽ धऽ देलियै अपनामे, बुझलिही? अच्छा, बहै छै पानि। हँ, आ ट्रैक्टरो वाला के कहि देने छलियै। ओए, आ ट्रैक्टर वाला के जे कहैत कहैत हमरा मुंह दुखा गेलै। किया नहि आबै छै? हमरा बुझाइ छै पहिलुका 150 टका रहि गेल छै, बुझलिही? ताहि दुआरे नहि आबि रहल छै। नहि औतो तऽ रोपनी नहि करबो? खेती तऽ करही पड़तो ना। खेत तऽ करऽ पड़तै, कोनो उपाय तऽ लगबऽ पड़तै। बाप रे, सबके खेत रोपा गेलो, बुझली से? अगल बगल मे सबके खेत रोपा गेलै। आ रास्ता जे जाम हेतौ तऽ हमरा नहि बुझाइ छौ एबरी देबी खेत रोपातो। आ सुन ना। कहलियो जन मजदूर के कहो ना, रोपवा ना ना। जन खेती एहन नहि ने छै कि 10 दिन बाद सोचबहो कि रोपवा। जन आब ककरा कहै छी? जन को हम गेलियो कहै लऽ तऽ बिना 1000 रुपया से 700 से कम नहि करै छै, बुझलिही? 1000 रुपया मंगै छै? हँ, आ हम जे कहलियै ओहिमे कुछ कम बेसी करि न दह, आइ रे पाइ दऽ देबो। कहै छै हँ, तोही चल ने हमरा खेतमे रोपि दीह। तोरा कहल? हँ, हमरा कहलक। हम ओतऽ से भागल एलहुँ हँ। एहि दुआरे हम नहि जाइत रहै छियै। की करबै, साल भरि के कमाइ छियै ने, ताहि दुआरे तऽ मेहनत तऽ करऽ पड़तै। बाबू। हँ। आब करबहु की? आ सुन ने, हमरा एगो उपाय छै। की? आ कहलियौ की, आब दुनू जेठकी छोटकी कनिया छौ ने, ओकरा जे लऽ के जैतियै खेत पर तऽ कते नीक रहितै, कहतऽ। खेत में लके? मतलब रोपै लए। जब अपने सामान छै तऽ कथी लए जाउ लऽ के? पाइयो बचि जायत, खेतो रोपा जायत। छोटकी तऽ कनिए छी आ बड़की नाक पर माछी बैसऽ देतो कि नहि बैसऽ देतो? भौजी। कनिया। की कहै छथिन? देखियौ देखियौ, खाली पेटबे की लोटबे? भात छलै में चढ़ल, करछु लइए गेलै। कथी कहै? हँ, तऽ भाते करबै कि इंस्टाग्राम आ फेसबुक के चलाबो? कनियो खेत ना बजी छौ तू। कनियो खेत के चाइक छै ओकर के? हँ। हमरा किया चाही? आब हम चार बूढ़ दिन छलै। पुरान भेलू, 4 दिन के मेहमान छी, से कनियो सोचे छै? हमरा गुजरला के बाद में ओकरे के सब राजपाट हेतै? हँ, कह तऽ तू। कहै के हिनका की मतलब छै? कहूँ तऽ अपना ससुरा चलि जेबा, तू हमरे घर में रहबे। न ओ, हम एतऽ की करबो भाई? आ कहलियै की? की? आ कहै, कहि दियौ, कह तऽ तू दियौ। बाबू के हम कहै छियै, बाबू के कहनाम की जे जन खोजऽ गेलखिन हँ ने, एक तऽ खेत में पानि नहि छलै, ऊँचा सब छै ने अपन प्लॉट सब, तऽ दोसर में पानि जे बेसी छलैया तऽ पानि काट के बाबू आ कदवा अपना मे धऽ देलियै। हँ। अपना मे बहा देलखिन हँ। आ की कहै छै, पानि बहि रहल छै। आ हिनका कहऽके मतलब कि जन मजदूर लग गेलियै यऽ जे रोपनी कऽ दिअ तऽ किदुनी कहै छलियै 1000 रुपैआ दे। आ कहलखिन हँ किछु कम करला, कहलकै कि जे हिनी चल के हमरा हमरे कहलक हमरा केना चल खेतमे रोपि दीह। रोपनी कऽ देत ने। से कहलकै? हँ। तऽ रोपि देतै एक दिन आ हिनका मुँह रोपि दैतै। आ देखियौ। है दनाइ बेच के खा गेल छी। ओते जोर बाबू के का नाम है? देखियौ बाबू ओकरा खेत में जतै मालिक होके रोपे। कहियो नीक हेतै? हँ। तऽ की बात ये तऽ खोलि के कहू बाबू ने। के का नाम छी भौजी जे की कहै छै जे बड़की कनिया आ छोटकी? हँ हँ आ इएह। छोटकी दुनू आदमी जैती, मुँह तऽ झाँपले रहै छै आ की कहै छै जे मुँह झाँपने रहब आ अपन पूरा पलट जे हाय हाय रोप हाय लेबै, हाय घर चलि जेतै। रोप लेबाक अच्छा छै। अहाँके कहके मतलब कि हम मुँह झपने रहू आ टांग उघारि कऽ रोपैत रहू? कोनो देखते नहि। कोइ अपना बाप के राज में हाँ। महिना में जे छलियै तऽ कहियो कतऽ खेत के रहे कतऽ की हम देखला नहि गेलियै गऽ, बुझलियै कि ने? तेहन के न करऽ पड़तौ न से उगला हाथ जानते एक दिना देखैत रही की हम बजै छियौ। भौजी तऽ अहाँके अपने काज अहाँ यऽ। चुप रहू, चुप रहू। अहाँ सब देखियौ, काज भाई के देखियौ चला छी ना। दूगो धिया पुता लऽ कऽ बैसल छी, गिरथान बन छी आँय? तले लपकै छै कना गप को सुनै जाय जाउ अहाँ सब। भोर थारी खाइए, बैसल बैसल खाइए, ढेंग सना होइए आ चलू ने खेत रोपै लए, जाउ ने रोपि ने दियौ खेत। एक घड़ी भनसा के चलते में कते पिनकै छै हमरा समझ में नहीं आबै छै। बाबू हम एतऽ रहै छियौ तऽ बोझ छियौ तोरा, एतबा खाइ छियौ, पलंग पर सुतल रहै छी। की करबी दैया तेहन तेल भऽ तेल गेल छै। बर्तन दै छै। छौड़ा बहसा के राखि देने छै। की छौड़ा करबी? कथी बहसौतै आँय? हिनकर जमाय केहन छनि, 4 दिन घर वाले के नहि रखै छनि आ तुरन्ते भेज दै छनि, जो ने बाप कमा के धऽ गेल हौ, जो रहिया खइया आ मोट होइया। तऽ बाप हमर जिंदा छै तब चलि अबै छी। आब हँ नहि तऽ नहि हेतै अखाड़ महीना, अखाड़ महीना। कहि देलियै ने, हम खेत में जा नहि सकै छियै, बुझलखिन कि ने? तऽ खेबह कथी भरि साल के कथी हमर कमाइ? घर वाला नहि कमाइ है? नहि कमाइ है हमर घर वाला? मतलब घरे वाला पासा देने छौ? हाँ। आह बाप रे, हमरा समझ में नहीं आबैया एकर गप। आब हमरा की करबै थाह नहि चलैया। खेत में पानि काटने छियै आ खेत वाला देखते तऽ ओ हम बंद कऽ देते तऽ लैत रही तोड़र के बकर बकर घर में बैसले में फुराइ छौ से भोर से हम चोरी में बौआइ छियै। कहलियै की भौजी सबसे नीक की रहतै रे बाबू? हँ। कनिया के एखन नया छी ने तऽ ओकरा केना लऽ जेबही? तऽ की केना करबी जे तोड़र के विचार न। कहलियै की हँ। एहि साल तऽ हम एतै छियै की एकदम रही रहबी भरि अखाड़। हँ, आब अखाड़ में केना हँ जेबै? केना जेबही थाल पानि में? हँ भौजी। हाँ। नाची के छोड़ दियौ बुझली? हाँ। आ हमही दुनू ननद भौजाइ मिल के आ खूब बढ़िया से हम कदवा करबै, यहाँ कूद कूद के रोपब। एह बात बहुत बढ़िया हेतै हम दैया। जेबै। हँ, आब ओकरा जे लऽ जेबै तऽ लोग ओकरा नैला के की की कहतै लोग सोचतै? या? एक महीना नहि गेला भेलैया आ ओकरा से रोपनी रोपनी करबबै छै, शिकायत अहूँके होय आ सब छियै तऽ अहीं आ की कहै छै दियादनी छियै तऽ अहीं अहीं ने ओकरा झापन करबै। जो अहाँ जे ओकरा पुतोह जकाँ बुझबै दियादनीके तऽ अहूँ सास जकाँ कदर करत ने अहूँके। ओ घर के काम करे तोर बाहर के काम करे। हँ, एहि साल तऽ तब ने हमहूँ भेलै करब। मिलावट। तो ठीक है, ठीक है, चलो। ला जल्दी जल्दी अथी ओरियाबो भनसा भात तुला करे। भात पसा दे के छोड़ दिया है। नहीं नहीं, भात पसा के खायब कनी बाप भोरे से हम चोरी में बोले छलू हँ आइ पानि आर काटि के खेत में दिअ पड़त। तऽ जा ने, मुँह कान ठीक छै। धोआ हम ने। जाइ छियै धोइ लए मुँह कान। ठीक। ना होइ छै ओहि भात में नून आ तीसी धऽ दियौ, मसटकिए खा के चलि जायब। ठीक छै।